अब गाँव में भोज जगले नाम ना नाम ना गाँव में भोज के वही है। पारस के बिजो भ गेल। अच्छा कते जल्दबाजी आय कहलिया हमरा गांव में भोज छै अइबह की? खुशी के बात है। भोज के पालक लेबे नाम नाम ओ चुनालाल बाबा। बाबूजी यो बाबूजी, अरे लोग सब दही मांगे, दही देती ना, कहाँ रखने छी? दही आबे, दही आबे, यो। क्या हुआ के दही? दही? दही में पिलुआ फैल गेलै हन। दही में पिलुआ फैल गेलै? ये चोरापट्टी वाली। कह तो सबटा काम काज हमरे करऽ पड़े है के कोई जे घर के कनी मदद कर दी त से होय है नहीं। चोरापट्टी वाली ये सुनै नै छियै ये ये चोरापट्टी वाली ये ये चोरापट्टी वाली। हे एते देर से के गदो पारै छलु से सुनै नै छलियै। बुझथुन अते भारी बोझ लेने छली त हमरा की पता कि के गदा पारे छै? अहाँके घरो पर गेल छलु। हमरा घर पर? हाँ, खोजै ले से मिलबे नै केलु। किया गेल छलखिन? पारस के हाँ। बिजुआ भ गेलै। ओ पारस के बीजो भ गेलै? हाँ। तो कोई बात नहीं, आनि लेबै हम पारस। भोज वाला भात आनि ली तू। अच्छा काका, हम आनि लेबै भोज वाला भात, हमर बेटा आबै है ना तो ओकरा कहबै जाके भोज के भात आनि लेतै, बुझलखिन? तऽ आइने लेब, ई नहि से लेट कऽ देबै अहाँ। अच्छा ठीक छै, हम ध्यान पारि कऽ अपन बेटा के कहबै ओ भोज के भात आनि लेतै पारस, बुझलखिन? चलै छी, हमरा और भरि गाँव कहै के छै। अच्छा ठीक छै, हाँ भोज के अंगना छै, सबके कहै के होतै। जा जा। ठीक छै, हम जा रहल छी। पारस के बीजो भ गेलै आ हम छी एम्हर काम काज में लागल खरियानी में, लड़ झंटा सब एनी ओनी करै छी। आ छोड़बा के कोनो था पता है? आ कतऽ गेलै नहि गेलै से अखन तक कोनो था पता नहीं के रहितै तऽ भोज के भात तऽ आनि लेतै ना। आँय अबै है छोड़ा तकरा कहै छी हम। ये घरवारी सब पारस के बिजो भ गेलियो, लो भोज के भात। ये घरवारी पारस के बिजो भ गेल तऽ भात लो। ठीक आउ छी। तऽ और कहि देबै दोसरो के मिलत। ये घरवारी सब पारस के बिजो भ गेल। चौरन जी भात आनि लिअ भोज वाला। हम अरिया लोग के बर्तन के बेटी के भेजै छी। ठीक छै, के भेजे देबै। ये हाँ। बिजुआ भ गेल हाँ। पारस के। हाँ। तऽ आनि ले ने भोज वाला भात। अच्छा भेजाबै छी। आ सब्जी का को है? सब्जी छै, दू रंग के सब्जी छै। के दही बेसी के देबै हमरा? ओतऽ मिल जा, सब चीज हाँ, भरपूर ठीक छै, है, ठीक ओहिमे है। कमी नहि छै। अच्छा ठीक है, जा भेजा दै छी। तुरंते भेजा देबै, तुरंते भेजा एहि दुआरे भेजा देबै, हाँ। बाद में जेबै तऽ सैद देत, कहबै तऽ सैद गेलै। हाँ, जा। ये गड़बड़ी सब पारस के बिजो भऽ गेलै यौ। जल्दी भाई के कोई मिलते नहीं है, अब घरे घरे हमरा ओकरा कहाँ पर छूसा मत। ये गड़बड़ी सब पारस के बिजो भऽ गेलै यौ। यौ पारस के बिजो भऽ गेलै तऽ भोज वाला भात सब आबि के लऽ ले। ई ने ठीक नहि छै, तुरन्ते आयब। हाँ, आबै छी। लाइन लागऽ पड़ै छै, ई नहि से एके बेर जेबै तुरन्ते भऽ जेतै से नहि। ये घरवाली सब हाँ, बाबा। पारस के बिजो भऽ गेल। अच्छा ठीक है, आबै छी, चलू। ये चाची पारस के बिजो भऽ गेल। भऽ गेलै? हाँ, हाँ। बड़कारिया लऽ के ये? हाँ, बड़का। अच्छा बड़कारिया। से 2 दिन खायब अपन, तते लऽ लेब अपन। 2 दिन खेबै कि 4 दिन? अब जे दिन खाउ अपन। अच्छा, चलू चलू, हम सब आबै छी पाछू। हम तऽ तुरन्ते लऽ के आयब। हाँ, चलू चलू। ये घरवारी सब पारस के बिजो भऽ गेलै यौ। ओ बाबा। अरे बाप रे बाप, रस्ते पर झाड़ा फिरल जाइ छै यौ। ओ बाबा। हे! ओ कथी के बिजो कऽ देला? पारस के बिजो भऽ गेलौ। पारस के बिजो भऽ गेलै? हाँ। मतलब भोज बनि गेल है? ओ बनि गेल छै सब चीज। ठीक छै, हम जा रहल छियौ। हम अखन के जाइ छियै। हाँ, हाँ। पालच के बिजो भऽ गेलै। लो भाई, अखन तक हम जाले फिरे छियै, बुझि तऽ आइ अखन के तुरंते जाइ छियै, माय के कहि देबै जे पालच लऽ जा। बाप रे बाप, हमरा जाइ दे। पालच के बिजो भऽ गेलै गे। गे जल्दी चल चल न गे, पालच लऽ जाबे गे। गे भोज बनि गेलै गे। माल जाल माल जाल, लेकिन मालो जाल पोस के तऽ हम तबाह भऽ गेलहुँ। 5-5 गो माल अकेले पोसने कोई मामूली बात छै? आइ सब में हम परेशान रहै छी, सबटा माल जाल के खेनाइ पिनाइ दै में परेशान रहै छी। भरि दिन तऽ हमर बथानिये में बीत देती। गे बे की भेला? गे कहलू कि चुना चुना ने छोड़ ना देखी। कॉलेज के कॉलेज के कॉलेज के बिजो भो गेलै। नाम ना नाम ना, अब गाँव में भोज जगले। नाम ना नाम ना, गाँव में भोज खेबै, वही है दालि भात खेबै, तो पापड़ खेबै, बोली खेबै, चकलौली पीबै, बाप रे बाप, दही खेबै। बड़ मजा आयते मेरे, बड़ मजा आयते, बड़ मजा आयते। जा। हमरा माथा किया सन कहबै छै? ऐसे पहिले तो भात नहीं खेने छी रे? आँय, एना केला तू तहल भेल छै छम छम लट लट के ने? अहाँके घर में कहियो भात दालि नहीं खेने छी, पापड़ नहीं खेने छी, दही नहीं खेने छी, जे एते उताहुल भऽ कइले ह? हे, भात तऽ केने छै गोल में, उहे चल आ चल के भात केने छियै। हाँ, अच्छा पता छौ, भोज में गमकौआ चल के भात लेते, दालि गम गम करते, तरकारी गम गम करते, तकर बाद बोली जे छुआद लागत रहे लो, बाप लो बाप, बोली नीक लागत रहे कान, आ दही तऽ थम्मा वाला रहे, चुलकै में मजा आबैत रहे कान खूब। ओ कहलियो कि ए ए कते दिन जो हमरा तिचना चल लागल कि गांव में कोई मरते आ भोज खेबै ओकर, लेकिन झूना लाल बाबा के बहु मरले या देखी गांव में भोज जाग गेलै, मजा आबि गेलै। लेकिन ऐसे पहिले भोज नहीं छी कहियो खैने? नहीं छी खैने कहियो? हाँ? अरे बहुत जे दिन दौड़ल दौड़ल घर छोड़ के बथानी तक चले हमारे मारते तू। तू अलग गेल चले खोजे ला, कहले कि चल पालच के भोज लो या नहीं, चल चल जल्दी चल चल। अरे छोड़, कथी परस के भोज ले? हमरा और काम धंधा है कि नहीं है? ओते गाय माल के देख रहे छै, गोटा काम तू कर दे छियै कि हम माय के कोनो काम कर दे छी, ओरिया पोरिया दे छियै? हैं, माल जाल में घर द्वार में अकेले हम लागल रहै छी। केहन छै तू? हट, काम धंधा छोड़ के खाली एकरा भोज भात भोज भात। ले मागे। सबटा छड़ा बिछड़ा नहीं त पड़ले के माल जाल के देखी त तोरा गोटा काम देखा है। हैं, देख। बात करे है के? तो हमरा की कहै छी? आँय, हम भोज छोड़ के तकर बाद हम ई जब ओछला जब चमतियै। कहलियो कि मैगी मैगी, कहलियो नाना के फोन कर दी ना, नाना के फोन करी ना आ कहीं ना आबि जेतै भोज खाइ ला। हाँ, नीक लागतै। ए, नाना के मन खराब रहे हरदम, कुछ ना कुछ बाबू के हमर होइते रहे है। अब बात करे छै तू। नहीं नहीं, नाना के फोन नहीं कर, जो तू यहाँ पास लाएगा तू यहाँ खाइए। जो नाना के कहलिए फोन कर दिला। नाना हमरा की कहने चले छै पता छौ? की? नाना कहने चले कि बौआ ले, तोला गाँव में अगर भोज कतौ हेतो तऽ हमरा फोन करिया। हाँ, हमहूँ खायब, किया कि कहिया मोलब कहिया जियब कोई ठिकाना नहीं है हमर जिंदगी के, ताहि दुआरे नाना के फोन कर दी, आबि के नाना खा लेते भोज। ओनाहितो छब छब जना देने है कि नहीं भोज? से तो हम नोत सब देने है कि जना नहीं? नोत देने है अपना सबके। अच्छा कोई बात नहीं, जब तू ओते कहै छै तो कर दे छै नाना के फोन। अच्छा मोबाइल ला। मोबाइल? हाँ। मोबाइल तो तोले नहीं देतो ना। जा, हाँ, हमरे लग मोबाइल है। बुझी। बुझो, मन खराब रहे बाबू के, तू से कहै छी फोन कर, नाना के फोन कर। आँय? फोन कली नहीं मिल जेते तब फिर तिछना लगले ले जेते। चुप ने, हमर बाबू किया मरत रे? आँय? केकर फोन एतै? फोन बाजे लगलै। ओ, के बाजै छी? कोन कंपनीसँ? कोनो कंपनी से नहीं हो बाबू, हम छियै तोहर दाय फोफी, गोर लगै छियै। आ हम चूना लाल तो नाच, गोल लगै छियै नाना। बात कर ले तू, कर। बात कर ले ना तू। चिल्ला है बाबू। ओ दाय, नजर कमजोर भऽ गेलै, ताहि दुआरे नहि पहचान लिअ नंबर। कहलिया दाय फोपी, नीक छ न? बाबू, हम सब तऽ ठीक छी, तू ठीक छा ने? हमहूँ ठीक छियै नाना। हरदम बीच में टोकना टोकना तोरा जरूरी है? तऽ तू अपन बात कली तऽ हम नहि कहबै। की ठीक रहब दाय, पानि चढ़ैया आ गर्दन में मशीन लागल या, हाथ पैर आँखि सब कमजोर भऽ गेल। हम बाबू, ई सब बात छोड़, कहलिय हमरा गांव में भोज छै, अइबह की? की कहलक दाय, तोरा सासुर में भोज जगला हन? ओहो नाना, कितने दिन के बाद हमला गांव में भोज जगले हन। तोला पता है नाना, जूना लाल बाबा है ना हमले दिया, ओकले बहु मले ओकले भोज है या आबो ना तू। ई त खुशी के बात है कि तोरा गांव में भोज जगला हन। हमरो इच्छा छला कि कतौ भोज जगते तऽ भोज खैती। अच्छा बाबू, तोरा अतबे भोज खाए के मन ह तऽ ठीक छै, आब तू। ठीक छै, रखियो फोन। ठीक छै दाइ, हम अबै छियै, राख राख। की कहलकौ, की कहलकौ? नन्ना तोहर आबै छौ। नन्ना आबै छै? हाँ। ओए नन्ना आबै छै, नाम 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 नाम, नन्ना आबै छै, नन्ना जाके भोज खेबै, नाम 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 नाम। ओए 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 ओए, नन्ना जाके भोज खेबै, नाम नाम, नन्ना जाके भोज खेबै, नाम नाम, नन्ना जाके भोज खेबै, नन्ना आबि रहल छै, नन्ना आबि रहल छै, नन्ना आबि रहल छै, आब तऽ भोज खेबै। रे मनसा, हाँ। जल्दी चल ना। जाय तऽ रहल छियै, कोन जल्दीबाजी छै? कोन जल्दीबाजी छै? हाँ? भोज खत्म भऽ गेल तऽ ओतऽ खत्म सुतली कब भऽ जाय? भाई। भोज भोज खत्म भऽ जाय? हाँ? तोरा चलते रुकल रहतौ कि आइते ना भोज बांटबै। जल्दी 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 चल। कते जल्दबाजी तू केने छै, कते जल्दबाजी? आँय, हाय हाय हाय, देखाइ नहि देलक अहाँके? गै, ना चलै छै। बाप रे देखाइ बाप। नहि अहाँ सबके या? अहाँ सब केने देखा देलक? आँय? देखते ना आबै छलियै हमरा हमर से? टंकी वाला तो आँख में कथी धरल हो? मोतिया भी भइल है। हाय, अहाँके आँखिमे की भऽ गेल? कथी या? देखाइ नहि दै छियै। लोक के लतौनी धले, अहाँके दिनौनी धले ला। सही में दिनौनी भऽ गेलै अहाँके, देखाइ नहि लोक अबै छै। है, देखा देलक अहाँके? आँय, हमरा सब कहै छियै? है, देखा नहि आबै छलियै हमर से? अपन बहु सम्हार में नहि रहै, एहि लोक के कहै छियै। अपन बेटा सम्हार सम्हार में में नहि। नहि रहै जे उ फाट के तोरा करैत रहै, कोनो मौगी के देह पर गिर जेतै। तब? हमर बेटा देखे के के शौक चाही नहि ना। मोटकी मौगी के देह पर गिरै के। हम सब जाइ छली पारस लैला, तू सब कथी के जल्दी में छै? हमहूँ जाइ छी पारस हमहूँ लाबै जाइ ला। रहल छी हां, तऽ पारस तू सब आनै। आराम से जा सकै छले ने, हाँ। आगे पीछे कऽ के लोक नहि हाँ, जाइ। तू पहिले जाके लिए तेरा भर भर डोर हाँ। और हम ओतऽ जाके सएह बैठो देखियौ। रहितियै। और तू डर दे, हम मोटकी मौगी लेबै ना, भल भल डोल लेबै हे, ना। हे, हे, बड़बाई तोरा छै। बाप के लेबो गे? बाप तोरा के बाप लेबो। के? तो तोहर दादा के लेबो की? हे, दादा बोलबे ना, बोरी पकड़ के तोड़ देबो एतऽ पर। आ कहि तऽ हम घिचियौ लऽ नहि पकड़ै छी, लऽ, काटबो। लऽ पकड़ै छी। देखबी तू गै, गै, मोटकी मौगी छोड़, लेकिन छोड़ हमर बेटा के तोड़ देबो हट्टी के तोरा। ओमे छोटा नहि छै। गै, केहन छियै हम? हमरा चिन्ह ले ग, हमर बेटा के हाथ लगाबे तऽ हाथ उखाड़ के कतऽ फेकबो पतो नहि लगतौ। किया दै छियौ? तोहर बेटा भऽ गेल जे बजे हो तखन बेटा के नहीं समझाबै छी कि बाहर किया बर से मुँह लागल बजै छी? जेहने ओ रहबै चल तेहन चलै जवाब छी, हे, देतौ। तोरा चप्पू लागल बजियौ कि तू हमरा भऽ गेलै, लागल भऽ मुँह लागल गेलै। बाजियौ? तोरा देह में कोन काई लागि गेलौ हँ? तू किया नहीं खा के मोटाइ छै? कोन बज्जर खसि गेलौ तोरा देह में रे? खस्ता तोरा बज्जर। देख ली, देख ली। खस्ता तोरा। उहे लोक के जे भोज कपार के फाड़ि भात देबै खेबै एखन ना, जो। जे भोज भीतर से कपार फोड़ि देबो हम। है, नहि लड़ू, नहि लड़ू। ए, बहू के समझेबा कि नहि? समझेबा, समझेबा कि नहि? कथी बहू के समझेतै? कथी बहू के ओकर बहू कोनो बच्चा है? भोज खाए से पहिले से लेके गेला के भोज खा के पता नहीं कोन उमकी झाड़ नहि, है। नहि, जे छोड़। खत्म हो गए तऽ चलू तोरा ने, कोनो सब उमकी चलू। चढ़ल बाबा, तोरा ओतऽ बेटा के अथी कोनो उमकी चढ़ल हौ? तोरा चढ़ल उमकी कि हमरा सिया के देह पर गिर गेलै तू? हम नहीं कुछो बोलै छौ सब ताहि देखाइयो दुआरे। नहि दै छियै ओकरा। तोरा सियासन के हमरा सियाना है। ओ तो ये छान के बीच का कपार फाड़ि दे। हे, देखा देखा की, की? तू कपार फोड़ हमरा के फोड़बी? हाँ? एहन झापड़ मारबो ने कि जाय बाबा, केने जाइ छियै तऽ? तोरा नीक लाज नहि होइ है बच्चा से कथी कहै लाज हेतै? छियै। आँय? लाज नहि होइ है, जे अपना नहि समझाइयो ने रहत पहिले जवाब देत। एक रत्ती को या संस्कार या एक रत्ती अपना संस्कार या तोरा बहू के बच्चा भऽ गेलै, अखन तक एको लत्ती छचकार नहि है। हाँ, ज्ञान नाम के चीज ना, धिया पुता सब मुँह लगा तार बात कहै करे छै, हमरा लग। बढ़िआँ चल, स्कूल चल, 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 है, चलू चलू झगड़ा चल छोड़ू। पहिले, चलू, झगड़ा लगाबै के छै। बात करे हमरा से झगड़ा तो झाड़ दे भोरे भोरे की जाने गेले केकर मुंह देख के उठलो। लोक कहै छलै कि हमर श्राद्ध के भोज खैता, आहा हम जाइ छी दूसरा श्राद्ध के भोज खाइ लए। अरे अपन हाथ में है आँय मरना जीना, ई तऽ यमराज के हाथ में है। कन के कखन मरत आ के कखन आयत के देखलक हन? आँय, ताहि दुआरे जाइ छी बेटी ओतऽ भोज खाइ लए श्राद्ध के। आ देखियौ ने, टोकनी लऽ लेलियै हन आ ई डोलची लऽ लेलियै हन। खाइयो लेबै आ लयो लऽ लेबै दालि भात पापड़ तिलौरी आओर दही लऽ लेबै डोलचीमे। दुनिया के हम पहिला बदनसीब आदमी छी कि सासुर में आके हम भोज भात बना रहल छी। यो पहुन भोज भात बनलै यो। बाप की आलुआ बनलै। आँय, अहाँके कहली छली कि हमरा नहीं बनबे आबे खाना भोज भात, तैयो अहाँ जबरदस्ती हमरा से बनबा लेली। अपने तऽ बाबू हमरा मरि गेल, केना केना के हम भोज भात के रहल छी समझ हम जानै छी। ये तो हम ही सुझाय देली कि हलवाई नहीं छल अहाँके भरि गाँव में कहीं। हलवाई की राखू? नाम नाम भोज के पालक लेबै, नाम नाम। ओ चुनालाल बाबा, ओ पालक दऽ दे। हैया हैया दै छी पालक। हमरा दऽ दिअ दक्षिण में भात। देखते दै छी यौ। आराम से आराम से बैठू जल्दी ना। दे हमरा। दो रात ले बेना बेनी ने दे। केओ केना से एहिमे हेतै? दही भरि के दिअ, एहिमे एहिमे दही चावल दियौ, एहिमे सब चीज दे। अहाँ अच्छा, बैठू ना पहिले। एक कढ़िया भात आ एक बाल्टीन दालि हमरा पहिले दऽ देथिन। हो, हो। देथिन, आँय? हम ककरा ककरा दैये ई कहै छै हमरा पहिले दऽ दैये ए, झूला ई कहै छै हमरा पहिले हमरा दऽ दैये। एक कच्ची भात दऽ देथिन, दालि दऽ देथिन, तरकारी दऽ देथिन। कढ़ी बड़ी एहिमे देथिन, कढ़ी बड़ी। आ केना हम ककरा ककरा दियै से एगो पन्नी पर ए, लके जा पापड़। लके जा जा लके जा केना बड़ी नहि अहाँ देबै पहिले लऽ लेबै हम बलियै बाद में की ए, ए, पहिले अहाँ हम रखै हम छी। सब है ना अहाँ रखै केना छी। कते करू तो अच्छा जा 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 जल्दी से लाबथु हमरा दऽ देथिन पहिले अरे आरो गोरा के आबै दियौ ना, अहाँ सब बैठू ना आराम से की हड़बड़ायल छी? ये कथी लिया आब, कथी औता ला के ली। ए बैठू तऽ ए, इधर। जल्दी चला जल्दी चला जल्दी चला पापड़ हम दऽ दियौ पापड़ अरे हाँ, हाँ, पापड़ तू केना दऽ हमरा देबही? तऽ बाहर पड़तै यौ। हिसाबे से छनेले पापड़ नहि, हम सब अपने पास खा लै छी। हाँ, हाँ, बैठू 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 अहाँ सब बैठू ना आओ बैठू बाबूजी लाथी ना बैठे वाला कहाँ है लाथी ना जल्दी आगे तऽ पर्स देबे नहि करे पहिले भोज खाय वाला सबके बैठ पाए बुझो तऽ आइ पहिले पर्स दऽ दियथिन ना अरे रुकू ना पहिले खुआ दै छी ओहिके बाद पारस मिलत के दैया के दैया आइ पीछा मारि के फंसि गेली हमहूँ पकड़ लगना हो पकड़ लगना बैठ पहिले हम देथिन भात कहले पकड़ दही बैठा दे सबके जा जाओ बैठे जा जाओ वहाँ से बैठे जा जाओ बैठ ए ए हमहूँ बचबै हमहूँ बचबै हमहूँ बचबै अभी रुक रुक पर्स अभी। लऽ कऽ घर चलबै ना अपना सब हाँ पहिले पाला छिटो दे हम मैं के पहिले पहुंचा खाना खा ले तकर बाद मैं के हम पहुंचा देबै पाला छै तकर बाद हम घर चलबै। देखे ने पहिले खिया दै छियै पहिले ये पारस नहि लेबै ये मैगे हाँ। के कहलियो कि अखन पालच नहीं बतेते देखे नहीं छी पंगत में छबैत गेल का त हम कहलियो कि पहिले खा ले तकर बाद पालच ल जाब रे बेटा तू तऽ खा लेबी हम तू कतौ कात में बैठ के खा ले ना पाहुन हाँ हाँ बच्चा के कम देबै मुंह देख के देखबै से तऽ अहें सब से ने देखबै ना। बेकार ने भऽ जाय आ, बौआ कते खेबा बोला आर दिया हाँ हाँ भऽ गेल नहि के दियौ बौआ बोले जाय जाइए जते खई है पाहुन दालि उठा ने यौ रुकू दालि ना यौ ओ बाबा छी अहाँ। ओ पत्ता दे ना हमरा ओ बैठल छी बलि का ये पत्ता चुना लाल जी के कका बना दियौ दऽ देथिन पत्ता छलै से की भेलै नमा पत्ता अहाँ घट्टी लऽ के लिए हन कहाँ पूरा हो रहल है तोहाँ के कोने छलै उठा लेला जाके ए तऽ मैं जतना तऽ हमर पैसा देबै गलती ओतबा छै। ने आती है अहाँके गलती नहीं है ए पैसा ए, हमरा लेबै। पत्ता गिला चलाबे ना अहाँ सब पारस लेबै ना कि भोज खाइ लए एलियै हन अब पारस बाद में लऽ कऽ जेबै पहिले कनि ए, कहलियै खाइए लै छी हम ई है भोज खा खाब लिअ। की? लेबै यौ एहन छी पारस लै लए आयल तऽ ई सब किया खेतै ओ, हम ले चलो कमे कमे सब हाँ चीज कमे देबै कमे फेर देबै मुकान देख के देबै इने से एकदम बच्चा के दऽ नहि देबै लेबै आ सियान के बाबा। नहि होइ छै बुआ दिए सब्जी कनि लियौ कनि कनि लियौ कनि हाँ, कनि एकदम ए ए चुनालाल बाबा हमरा दे ना हमरा थाली में हम खा लेबै दे ना हमरा हैया हैया दऽ दऽ रहल छी दऽ रहल छी अखन तक भातो नहि हम दऽ देला हमरा आबै दे नहि जाता कंचे नहि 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 बेसी नहि देथिन ना। खियाबै। सब चलि जेतै भोज हम सब हमरा हम सब सबके मुंह ताकैत रहू कि हमहूँ सब काट में खा के निकलब आँय भोज चलि जेतै तऽ हम की खेबै की खेबै हो तू का का किया सकतै किया सकतै दाल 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 नहीं दे जल्दी जल्दी दाल तरकारी हमरा खाओ ना यो बन बनले हन खाइए ला ना पेट भर के खाओ अहाँ सब लजाई ना एकदम अहीं सब ला तऽ बनले हन की हाँ लजाए के थोड़ी अच्छा अच्छा ससुराल में आयल छी लजेबै की दै छी दै छी दै छी काका काका हाँ। दालि कथी के छन राहरि के छै राहरि के लगे तऽ गम गम करे छै राहरि के दालि जका सही महिला के पारस ने देल जाइ छै पुरुष ने बैस के खाइ छै जब अइले पारस ले तऽ देखली सब कोई बैठ के खाइ छै तऽ हम सब कहलियै आब खाइए ले छी ए पारस लऽ कऽ बाद में जाब पारसे लऽ तू पहिले तब लऽ के जीतू आब खाइ ले तऽ कथी भऽ जेतै कोनो घटि जेतै हिनकर से से तऽ हमरा नहि घटत एते भंडार तऽ बनल छै जे तऽ तब किया करै छथिन तऽ देथुन ना खाइ ला अच्छा दै छी दै छी तरकारी सब तरकारियो देथुन नहि देलहक अखन तक आँय? हे नमान हाँ यो तरकारी बाट तरकारी कुछ चाही कहब की हो घी चलाबऽ ने हो घी हो हमरा सबके तो रुकले रहि जा। बुझा तरकारी दे तऽ दालि ने दालि दे तऽ तरकारी ने हमरा तऽ दालि भात खाली छुछे आँय बात करै छथिन तऽ हमरा कुछो के आ घटी यौ नहि छै कक्का रहे सगरुआ चुनाल जी अहाँके मदद करे के चाही हिनका अपने बैठ गेलियै भोज की? खा ले अरे धिया पुता के शौक रहे भोज भात खाइ के तऽ कहाँ ना मर्द पुरुष टिका जेतै बाँटै ला हमर बेटा बात उधर उधर चलू हाँ, दियौ दियौ कक्का बैठ तीते तऽ परेशान रहती ते अकेला हमरा सब चीज कथी के परेशान तरकारी छै बैगन जा अथी कोबी आलू कनि कोबी बेसी के आलू दे अइ। हमरा आलू कोबी के बड़ नीक लगे है कनि बेसी के दे अच्छा खाओ ना खाओ ना खाओ ना मिलत नहि बेसी के दे हमरा चल ओ चल जल्दी और चल अब तरकारी देबक हो कथी के नहीं पड़ल हो, कथी के नहीं पड़ल हो? ओ कदीमा मतल के अच्छा अच्छा दै छी। दालि दालि जल्दी दे जल्दी दे कथी के जल्दी दिया ना गे मैं गे है कुछ जुरे नहीं हां हां कल भोज खेला बोला ली छी त कथी दिए यौ चावल बा दियौ ना ओकर दा। आगे के पूरा आबे चावल के ना, चावल अहाँके चावल पेट है खाली। चाही किनको ये कुआरी सब हाँ, तरकारी, तरकारी। भोज बनल छै एकदम खाइते छै ना चावल किनको चाही यौ इहे सब चावल बनि के पेट के चावल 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 सब्जी सब्जी एकटा पानिओ बाटियो ना अहाँ की देख रहल छियै पानि छै गिलास मे कतौ लाउ छोड़ि दियौ लाउ अकेले अहाँ नमचंग भेजी छोड़ि दियौ लाउ की करू सब टेंशन या अकेले ने रंगचन हूँ ओ गिलासे ना अहाँके पड़ल यौ ए सरकार देखियौ गिलास कतऽ छियै दियौ दियौ उ वाला हाँ पानी दियौ यौ चल चल बोलू चल कहलियो नाना नहि एलै एखन तक हे। हम्म, ना ना घर पर आयल होतै जे छोड़ ना परस लग जेबै तऽ बाबू हमर खा लेतै आँय भोज में बैठ के खाइ छै आ पालक में कतौ छै तऽ बाबू के की पता कि भोज आता होई के आँय सखी गे नाना आबि जेतै तऽ कते नीक लगतै दाल सब्जी दाल सब्जी सब्जी दाल दाल कदीमा चना सब्जी सब्जी दिए यौ दाल किया नहीं बोलते बढ़िया जे नहीं, ठीक है ठाक है हाँ, दिए सब्जी करी लियो ना हमरा। दिए सब्जी अहाँ को चावल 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 काका हिसाब से चावल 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 लेबै यौ दाल, दाल। भात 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 सब्जी भात सब्जी भात सब्जी दाय के सब्जी दाय बहुत दिन के बाद हमरा भोज खा के मिलल रह भरि मन खा लै छी हाँ कहियो आलू कोबी के लेबै आलू कोबी के मुंह तक छै खेबा पहिले आँय दूसरे के मुंह तक भोज है रे कोन मन भर का देखी ने केना धाइ धाइ दू खाइ दिन खाना नहीं बनेबो घर में 2 दिन नहीं बनेबो चुपचाप खो अच्छा खाइ आलू खाइ कोबी आलू कोबी आलू कोबी जेना बुझाय कहियो देखले नहि रहै तेनते हाँ उठाव कऽ के खाइ रोज मुँह बाजू चावल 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 लेबै चावल चावल ये भौजी सब चावल लेबै धरू ना आलू गोभी आलू गोभी चावल लिंगटन दिए सब्जी धाइ दाल हाँ बाबूजी बच्चा खाली छै तऽ भात बानू देले काका दाल दियो ना बच्चा के जितना दाल दाल जितना चाहिए देबै। हमरा कि हमर दाल दियो पैसा की ले छै चाहे छै चावल तो बौआ। भागल जाओ चावल दू कुटुम पूछबे नहीं करे छथिन की कहू ओ, चावल की यौ कहू चावल नानी के? चावल अहाँ सब यौ चावल भाई साहब अहाँ सब दाल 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 चावल, चावल, चावल की लेबै यौ की लेबै दही रुकू ने रुकू ने पूछै छियै बुझी हाँ अरे किया घोक टान के बैठल छियै दही मांगे दही देती ना आनि के कहाँ रखने क्या छियै हुआ के दही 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 में पिलुआ फैल गेलै हँ दही में पिलुआ पड़ि गेलै है है की करबै की करबै दही जे मांगे खा दियौ ने कहियो ने बजकै नहि छै आबे आबे अहाँ सब बैठू ना खाउ ना आ, बैठू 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 गोर दुखा गेलै दो दो देख ना ए कही ना जोर से दही ना लाल काका दही देथिन ना ओ बाबा ओ दही दियौ दही दही आबे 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 आबै छै दही काका आबे कतऽ छै दही खाउ ना। आँय? भोग तान के बैसा रहब दही कतऽ छ दही में बाप क्या हुआ बाप के आलुआ में अरे दही आ रहल है दही आ रहल है अहाँ खाउ। खाउ ना खाउ ना भात लिया ना दही आबे दही आबे आओ जल्दी आओ जल्दी आओ भात भात लिया ना आओ दही आबे आओ बाप के आलुआ दहियो ने देलकै बे चूना लाल काका केन जा दही कैला ने देलखिन ना तान के खाउ ना तू दही आबे दही आबे दही आबे कतऽ छै दही आँय? कतऽ है दही दही कहाँ गेलै आँय भोज घिना देलक तू घिना देलक अब की करिए बाप के आलुआ ला भोज केलक तो केहन आदमी है के अरे नहीं चला उपाय त कथी ला भोज केलक बैल गौआ के लोग। हां भरि गवा के नाच देलह हँ आ दही के ओते पता नहीं छै नै नहीं करू इधर आओ भौजी इधर आओ इधर आओ की बात या की कहो अहाँ हमरा कहली दही में ना पिलुआ फड़ि गेलै एहि दुआरे नहि देलक ककरो दही भने पिलुआ वाला दही नहीं खेली के माय गे माय खैर दही वाला बात छोड़ू हमरा परस दऽ दिअ चलू तऽ आ, रुकू परस ना। दऽ दिअ हमरा ला की भेलै माय गे राइ अरे कुछो नहि भेलै भऽ गेलै की जे भऽ भलाई के छलै दही में पिलुआ फड़ि गेल है गे मैया हाँ क्या ने छै गे सही बात कहि रहल छी हम काका पठाबे के हाँ। बहेरिया आ पठाबे दीदियो आयल छै सबटा हमर भुखले है पाहुन हाँ बाबूजी ई सब तऽ बच्चा खाइए लेलकै हँ हाँ हाँ से तऽ सब एगो एगो के पारस दऽ दियौ एक गोरा के घर पीछे हाँ, हाँ, हाँ। के अच्छा, दैया ठीक है। के दैया एक गोरे के पारिस देतै कथी है आय हम मुँह तक आयल छियै केहन बात करै छथिन आ, आय अहाँ सब नैहर अभी सासुर खाइ हम छोड़ि दू नैहर सासुर नहि पठायब पारस लऽ कऽ केहन बात करै छियै अहाँ तऽ अपना घर में न सोचबै ये कि नहिरा सासुर सोचबै हम अपना नानी गाँव जे फोन केलिए तऽ हम नानी गाँव नहि भेजबै ए पाला बौआ। हमर बाबू जे कि हमर घुसल रहतै कि भोज पठा देब आय हमर नैहरा के लोक आशा सीता के थोत दथिन हमरा देथिन दीदियो हमर नहिरा ला नहि ले ली। जेकरा घर लागे जेकरा घर से आन के हम दीदी घर से नैहर से सब जगह से आन के खाइ छियै ओकरा नहि पठेबै बुझल इहे सबके बनल है अहाँ सबके हमरा देथिन आँय? पूरा खानदान के बना लेती रहा बैठा के खिएती रहा हम से सब न जानी हमरा पारस दू त दू आ वो जत्ते के कहै छी ओते के दू नहीं, नहीं तो हंगामा नहीं, त हम नहीं, कह नहीं, देब एक गोरा के ए, सिर्फ चुप मिले। रहू आप, हाँ पारस घिना के जबै सिर्फ भोज गए हाँ, घिना घिना जबै किया, ए, खा के नहीं होय तो भाई बढ़िया खा के घिना तो घिना। हिला देला। ए, एक तो हिला देला। आई सब खाओ लेलकै आई इहो पत्ता पे खा लेलकै आई आई इहो पत्ता पे खा लेलकै बुझ बुझक सब पत्ता पे लोग खा लेलकै ए पहले खाबो पहले खाबो पहले खाबो खाइ छै यौ। ए, तऽ खा ले, एगो गो के काटि दियौ सबके। ए एगो ने लेबै अहाँ सब बैठ जाइ जाओ तऽ बैठ जाइ जाओ दियौ काका मार भाई बाबू तू ना ना तू हो अरे नाथ हम पूजा आय अले सब गौआ जब भोज खा के चल गेले तो बाप के अलुआ ला तू एला देखा चक सबटा पत्ता खा लिए छे रे नाथ वह तो हम देखलिए हन कि सब पत्ता जूठा है कन सब खा लेलकै हमरा काका, करब दियौ तऽ ने तू यौ। नहिरा पठाबे दियौ, दियौ ने। घर ला दे। किया हल्ला गुल्ला कर रहल छी खा के अहाँ सब गिन लै छी सुनू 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 हाँ, की बात? हमरा एखन पारस नहि लेके है पहिले हमर बाबू के बैठा के खुआ तऽ बाप हमर बाबू हमर कोना नैहर के से आयल एली हन नैहर से पान चढ़ैया आरो कोई नहीं मिलल छल नैहर से भे अथी बोलबे ले आय, अच्छा, महिला से बजा ना, ले बैठा। हमरा और केकरो नहीं बजबे के हमर बाबू एलै ना तऽ हमर बाबू के करे नीक जकाँ भोज खिया दिअ अच्छा बाबूजी हाँ हिनका बजन छलियै हम तऽ नहि बजेने छलियै हनुमान तऽ बिन बजाइले केना खिएतै सेहा तऽ देखल जाइए हमरा के केना बजा लेलकै से नहि कहि हाय घर अलबा हुनका कथी भगा देथिन भूखले कनको सारा विचार ए, देथिन का हमने है ना तुम हमने अयो कुटुम है ना पत्ता दियौ ने दियौ। पत्ता दियौ ने जमीन पे खाइए माटि जल्दी खा पे लो यौ काका दियौ ने यौ कथी हम हाँ, देबै एक घंटा से हम खड़ा छी कथी दियौ हम सब, खा लेली जाउ ना आप खा लेलिए तऽ नहिरा लेके पठेबै ना है नहिरा से जे खाइ छियै तऽ की नहिरा के लोक के एक घंटा से बस, ये सब नैरा ससुरा कर करके ल जाइयो ल जा टोकने उठा उठा के उठा, नहीं कोई खेते हाँ ल जाओ अहाँ सब लुटिस कऽ लिया फ्री के माल है ल जाओ ल जाओ ल जाओ बाप रे बाप सब चीज उठा के लऽ जाइए नहि दै छियै तऽ अहाँके गाँव में सब खराब है हाँ, तऽ की एक करबै तऽ? नंबर के खराब सब है एक घंटा से कोई कहि अहाँ के रहल छी बजनार एक नहीं घंटा गाँव से। वाला सबके ओहिमे देखो तो तऽ जब तक तलकाली लो एक जेतै घंटा तब से ना ना कहि की रहल खेतै छी। एक बाप घंटा के से अल्लाह कहि जी रहल छी। दिए है बात रखू कहली तब लऽ जाइ छी तकर बाद लऽ कऽ जाय पहिले हमर बाबू के खाइ दिअ हमरा से पता झगड़ा करै छी ना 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 पता पता केना करे जाय है ठीक है ला जा बाबू पान नहि देलही पत्ता पर खा ना, ना, छप खा छूटे। ना, ला ना जते मन है ओते खा हम परसे छियै ला दे दे दाल ए, दे तलकाली जा कथी कथी बनलै हन भोज में दाल भात दालि, तरकारी भात, सब्जी। बैगन अदौरी के सब्जी है आ गोभी आलू सकरौरी के ना है सकरौरी ना है। सकरौरी नहीं है आ ई कहाँ हटू लाओ तो बाबूजी ए, सब कुछ दे दियो सब कुछ एको ता सामान नहीं बोला बोला हमर बोला बाबू के कते खाब आर दियू ए, दियौ ना अरे बाबू कते भोज दिन खाय के बाद ला तऽ भोज जगले हमरा बेटी गाँव में बैगन अदौरी हाँ राहुल अरे बाप रे बाप हमरा पसंदार सब्जी है रघु दियौ ना अगर हाथ बनाइयो। किया कापे यार उझलू ना एना कऽ के यो लोक जका खाउ ना आय लोक छी की जानवर छी एते लऽ के खा रहल छी ए, आय ई दुइये गो सब्जी देलियै हँ हैया एगो और दे लै छी चटनी है चटनी है कदीमा के ए, तरकारी ए, जा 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 ए, जा कदीमा के सब्जी है कन दियौ ने मटर यो दाल चटनी चटनी है ना इतना मिले तरकारी नहीं है चटनी है कदीमा के यो है, पाहुन चटनी देखनी चाट वाला के बात खेबै। नहीं होत अहाँ के अपन घर नहीं अपन घर नहीं हमरा जते खेतै से राइ चक्की उधेल दिया बाल्टी कथी उधेल दिया उधेल दू उधेल दिया अरे लिया देबै, सुरक लिया देबै, अहाँ खाओ सुरक कते देबै। खाइ छी बाल्टी में उधेल उधेल के खाओ पापड़ पापड़ तिलौरी कतऽ गेलै जल्दी दियो पापड़ लाउ ने जल्दी अरे निहोजबै ने तो रखने छै पापड़ पापड़ अभी छनाय के है छनाय के है बाकी बाबू, आँय? बाबू। अहाँ हमरा कहती रह ना कि एते गोरा एते तक एते गोरा के अहाँ तऽ बनेबै बोलैया कहने छलू एते आदमी औतै हमरा तऽ नहीं किया बनायल नहि छल छना आँय? जेतै? पारसो लोग सब खाय है अहाँ कहिया लहो जाय है हमरा घिनबै आँय? छी अहाँ की हम कनी कनी घिनाब? बात ले। ए काका नहि रुकै वाला छी हम बुझलियै एक घंटा से देख यौ रहल छी। सरकार यौ सरकार की करै छी यौ सरकार चलू चलू यौ हाथ के टोकना रखली कि नहि रखली? ए, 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 भऽ जायत, कहि दै छी। बुझि गई गजब भोज वाला लोग के भाई के बुझा बाबूजी ई बढ़िया बात नहीं छै आँय? गाँव घर के लोग एना अथी करतै जामे उठा के लोग चलि गेलै ना ना आराम से खा ना आराम से कंत में बच जाता बाप रे बाप ओ ना ना ओ ओ मुंह तक खा जा मारब खा ले जा खेबो करे आ पदबो करे तोरी बा केहन है कुटुमा के यहाँ घिना रहल घिना देलक हन। हौ बाबू केहन छ आराम से खाना तू आय हो मुंह देके खा जा गंद के हवा छोले जा बउआ रे कितने दिन के बाद भोज जमले हन ताहि दुआरे हाय हाय खा रहल यौ हन हैं अरे पेट में जे जगह रहते ने तऽ पूरा टोकना धऽ लेतियै बहिनी तऽ बहिने ले ने पहिले तखने यौ हमरा खा आराम परस से दऽ दिअ। आराम से खा हमर बाबू खा लेलकै हमरा परस दऽ दिअ, काहे के भात काहे कोन हट- पारस अरे भात लऽ गेलै हैया नहि छै भात लाउ अरे भात हम निकालो। अपन गाँव लऽ जेबै भात झाकू भात कहि दै छी भात झाकू अरे, दालि अहाँ के तरकारी जादा दिअ। नहि लबा बाजू हे आँय, बाबा, हम अपन गाँव नहि लऽ जायब कथी दाल हुआ भाई के बाप के खिबै छै आ परोसो लगै छै नहि दाल है तऽ लऽ नहि जेतै लऽ नहि जेतै पारे खाइए से अहाँ अखन हमरा घर दू सौ चूल्हा नहि फूके तऽ कथी खेबै हँ? मारबै तऽ इएह खेबै बाप रे हँ। बाप, इएह खेबै की बाबूजी केहन अहाँके गाँव के घर के आइ लोक यौ, सब? घर में जे चूल्हा दू दिन नहि बंद भेलै तऽ कथी के भोज भेलै कथी के भोज अरे भऽ तऽ गेल अहाँके सब गोरा के तऽ खुआ रहल कुछ और लेबक बउआ तरकारी ले ने तरकारी हाँ ए तरकारी दे के है, तरकारी दियौ हमर बाप के दियौ तरकारी तार हम परेशान छी ए, परेशान छी। हाँ बाबूजी, तरकारी दे के हमरा नाना तरकारी के देथिन हैया लिए तरकारी ए हाँ अखन तऽ हम बैठबे केलहुँ हन हाँ, केलहुँ। हमरा अरा के खायब खाउ ने जो कते खेबै से खाओ खाइ ला नहि छै मना अहाँके कनिया मरि गेल हाँ हाँ बुझल ये अमल गांव के दिया दे भेले बुझला हाँ, बियाह भेल हाँ समय कांग्रेचुलेशन हमर बाप मरि गेल आ कनिया सड़क पर रहै छी अहाँ जा है, चुपचाप भात न ओह। हमरा ला नौटंकी अरे देख के अहाँ लगा किया टकना हड़बड़ा झाकू झाकू टकना ला झोकना झाकू एमे झाकू एक करिया भात दिया इंसान हमरा नहि छी इंसान नहि छी नहीं आइ जानवर कथी छी? छियै जानवर आइ जानवरे नहि तऽ करै छी तखन ठुनका से। के ठोर फाड़ दे आँय? हमरा से लागो नहीं यहाँ बड़ लगली हे? कह दे छी हम भैया के जाके हम कहि देब कथी कहबै? भौजी एना एना भात करै छै। लेबक भात समझ हाँ सकरौरी हाथ रही कनि गिलास भरि के चाहे लोटा में दियौ सकरौरी सकरौरी कहाँ छै यौ दालि दऽ दू ए दालि दऽ दू दालि हाँ एक भरि एबे की करबा दालि पीबै रौ अलग से राहर के दालि या ने बढ़िया से हाँ यौ राहर के छै हाँ लाओ लाओ ना, लाओ ना छै साथी के छै दालि लाओ लाओ झाकू लाओ झाकू झाकू आब दियौ आब दियौ आब दियौ आब दियौ दालि की भेलै यौ ओतऽ छलै से बाप के आलू आधा लूट के लऽ गेल गाँव जा, लूटि के लऽ गेलै। हाँ लूट के लऽ गेलै बाप रौ खाली बाप। भात तरकारी बचले हन हैं उहो लूझे ला चाहे है यहाँ ई मौगी पाहुन कनिया यौ तू आराम से खा ले हम पाला हम पहुंचे नहीं आवे छै घर पर बुझला बौआ रे, तू बौआ। खेल भऽ जेतऽ तऽ तू चलि जा घर पर है सुन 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 हे दादा के लऽ लिहा घरो पे खेबो ओ घरो पर ले हाँ, हाँ। अच्छा ठीक है हम लऽ लै हाँ, छी जते ते पेट में अटे हटा लै छियौ आ ओकर बाद भऽ जेतै हाँ ई तरकारी छै सबे लऽ ले सबे लऽ ले कल हे हम अपनो हियाँ लऽ जेबै अच्छा ना ना तू चिंता नहीं कर हम लऽ लेब। पाहुन हाँ। कल कन टोकरा के घुसकाबै छी उठाओ तऽ कहाँ उठाओ ना उठाओ ना उधर कहीं हल्ला हाँ माथा पर उठाओ ना कनी उठाओ माथा पे माथा पर बना के अब तऽ नहीं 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 वो तो घुसका के रख दै छी जूठा कोठा भर दे उठा उठा हाँ, चलू, उठा आउ। उठा ना उठा ऊपर आउ ना, वहाँ राखि दै छी। उठाओ ना हाँ? अरे उठाओ ना अरे कहाँ लऽ जेबै एकरा उठा के अहाँ? का ओ बाबा हटू ओ बाबा ओ ऐ के पकड़ा तऽ कनी उठा जाइ छी अब लऽ कऽ अपन घर भऽ गेलै कतऽ लऽ जेबै यौ बुझ हैया नाना के देबै हम तरकारी के हे रोह दियौ ना तो और आदमी औतै तकरा हम की देबै हे उठो ना उठो नहीं उठा देबै तऽ जबरदस्ती के ना भेलै बाल्टी पकड़ ना बाल्टी पकड़ ना उठा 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 वाह एहन भोज हम बाप जिंदगी में नहीं खेलौं जाऊं। बस, बस, बस। मर भैया के भलाई होते भलाई होते ए मर भैया हम मरे वाला छियै। हमर बाप रोकती ना रोकती ना तोरी बहिनी मुँह माय खेलिए आ घर माय निकल गेलै आय बुझ आय